आइ जे अपना सब खिस्सा सुनब तकर शीर्षक अछि अनोखी तरकीब। तेनाली हम्पी में एकटा नबका घर लेला। ओ घर से तुरंते एकदम परेशान भऽ गेला और हुनकर परेशानी के कारण छलनि ओहिठाम के रहऽ धिया पुता। ओहिठाम के धिया पुता साँझ में अबेर तक विभिन्न तरहक खेल खेलाइत रहैत, जाहिसँ हुनका बहुत परेशानी होइत रहनि। ओ किछु सोचला, विचार केला और एकटा निष्कर्ष पर पहुँचला। जखन दोसर दिन बच्चा सब खेलऽ एलै तऽ ओ बच्चा सब लग गेलथि आओर बहुत स्नेहसँ पुछलखिन, अहाँ सब जे खेल खेलाइ छी बड्ड अबेर तक बड्ड नीक लगैया नहि? तऽ बच्चा सब कहलकै हँ हँ, खूब हँसि हँसि कऽ हँ हँ हमरा सबके बड्ड मोन लगैया। तऽ हँ, हमरा अहाँ सब जे खेलै छी से हमरा देखऽमे बड्ड नीक लगैया। अहाँ सबके खेलैत देखै छी तऽ हमरा अपन बचपन याद पड़ि जाइया। हम जखन बच्चा रहूँ अपन दोस्त सब संगे बहुत तरहक खेल खेलाइ छलहुँ हेँ, जेनाकि कबड्डी, पिट्ठू, अहाँके गुल्ली डण्टा, ई सब बड्ड खेलाइत रहूँ। अहाँ सबके खेलैत देखै छी तऽ हमरा अपन बचपन मोन पड़ि जाइया। ताहि लए हम एकटा विचार केलहुँ हेँ जे अहाँ सब अगर एहिना खेलैत रहब तऽ अहाँ सबके हम 10 टा कऽ सोनाके सिक्का देब। हर सप्ताह अहाँ सबके 10 टा कऽ सोनाके सिक्का देब। बच्चा सब सुनिते कूदऽ लागल, कियाकि एक तऽ हुनका सबके खेलऽ के मौका भेटलनि जे चाहै छलाह हे, आर ऊपरसँ पैसो। नेकी और पूछ पूछ बच्चा सब राजी भऽ गेलखिन। सब बच्चा राजी भऽ गेलै खेलाके लेल। ओ सब एक सप्ताह खूब मोन लगा कऽ खेललक, खूब हल्ला गुल्ला कऽ कऽ खूब आनन्द लऽ कऽ खेललक। सप्ताह के अंत में तेनालीराम लग गेल। तेनालीराम से कहलकनि जे आब हमरा सबके पैसा दिअ। तेनालीराम हुनका 10 टा सिक्का दऽ कऽ विदा केलखिन। बच्चा सब खूब खुशी भऽ कऽ हँसैत गाबैत कूदैत फानैत अपन ओहिठामसँ निकलि गेल। दोसरो सप्ताह ओ सब खूब खेलेलक मोन लगा कऽ। दोसर सप्ताह के अंत में फेर गेल तेनाली लग। देखू बौआ, अखन हमरा पैसा के दिक्कत चलि रहल अछि, ताहि ला एहि बेर हम अहाँ सबके सिर्फ 7 टा सोना के सिक्का दऽ सकै छी, एहिसँ संतोष करऽ पड़त। बच्चा सब किछु नहि कहलकै। ओ सब अपन 7 टा सिक्का लऽ कऽ फेर ओहिठामसँ विदा भऽ गेला। तेसर सप्ताह सेहो बच्चा सब अपन खेलैत रहल जेना खेलाइ छलथि हेँ, ताहि क्रममे फेरो खेलाइत रहलथि। सप्ताह बितलै, तेसर सप्ताह फेर बच्चा सब गेलनि पैसा मांगै लेल, आओर एहिबेर जे छै ओ कहलखिन कि हम अहाँ सबके सिर्फ 5 टा सोनाके सिक्का दऽ सकै छी। बच्चा सब पुछलकै किया? तऽ ओ कहलखिन, तेनाली कहलखिन, कारण ई अछि जे हमरा हमर वेतन नहि भेटल है। बच्चा सब किछु नहि कहलकनि। ओहिठामसँ ओसब कनि उदास भऽ कऽ ओहिठामसँ विदा भऽ गेलथि। लेकिन ओसब बच्चा सब खेलब बन्द नहि केलकै, ओसब ओहिठाम खेलाइते रहलथि ई आशामे जे किछु तऽ भेटैया। जहन चारिम सप्ताहमे फेरो धियापुता सब तेनालीराम लग गेलथि आ कहलखिन जे हमरा पैसा दिअ, तऽ तेनालीराम उदास भऽ कऽ कहलखिन, हमर पैसाके बड़ दिक्कत भऽ रहल अइ, बड़ दिक्कत चलि रहल अछि, हम सिर्फ 2 टा सोनाके सिक्का अहाँ सबके दऽ सकै छी, ओहिसँ एकोटा रुपैआ एकोटा सिक्का बेसी देबऽके हमर स्थिति नहि अछि। ई सुनिते धियापुता सब एकदम तमसा गेलै, कहलथि, पैर पटकऽ लगला बच्चा सब और कहलथि, ई किनो नहि भऽ सकैया, हमसब 7 दिन खेलू ओहो सिर्फ 2 टा सिक्का पर, 2 टा सिक्का पर, ई किनो नहि भऽ सकैया। पैर पटकैत बच्चा सब कानैत खीजैत ओहिठामसँ विदा भऽ गेल। आब तेनालीराम मने मन हँसऽ लगला, कियाकि ओ तऽ उएह चाहै छलथि जे धियापुताके ओहिठामसँ केना कऽ हटाउ जे ओसब अबेर तक ओहिठाम नहि खेलै, जाहिसँ कि पैघ बुजुर्गके जे छै दिक्कत नहि होइ। धन्यवाद। अपन भाषा के प्रोत्साहित करय के लेल एकरा लाइक, शेयर और सब्सक्राइब अवश्य करू।